महिला सबके खास कऽ कऽ देखबै पार्लर सबमे जाकऽ फेस नीक लागै चाहे फेसमे ब्राइटनेस आबै, ओहिके लेल बहुत रङ्गके क्लीन्जिंग, ब्लीचिंग सब करबैत रहै छथिन। मुदा कतेक आदमीके ओ साइड इफेक्ट करै छै, जेकि छालामे बहुत रङ्गके समस्या सब उत्पन्न कऽ दै छै। महिला सबके बहुत फेस खराब कऽ दैत रहै छै कतेक ब्लीचिंग, जे सूट नहि करै छै। तऽ आइ ओहिमे सँ हम घरेलू उपाय कहै छी, जेकि आरामसँ अपना सब अपन चेहरापर ब्राइटनेस आनि सकै छी। तऽ ओ ब्राइटनेस आनऽके लेल पेस्ट बनायल जाइ छै, जाहि पेस्टमे पहिले लऽ सकै छी आलू। आलूमे स्किन लाइटनर होइ छै, जे फेसके ब्राइटनेस दै छै, फेसमे निखार अनै छै। ओहिके बाद टमाटर। टमाटरमे लाइकोपिन होइ छै, स्किन लाइटनरसँ मिलके एकटा ब्लीच बनै छै, जे फेसके सुन्दर आ चमकपन बनबै छै। ओहिके बाद ओहिमे राखि सकै छी मुल्तानी मिट्टी। मुल्तानी मिट्टी तऽ अपन सबके घरमे सब लगबै छलखिन हँ। पहिलेके जमानामे तऽ मुल्तानी मिट्टी सब आदमी लगबै छलखिन हँ। बुझले बात अइ, मुल्तानी मिट्टी डिटेक्टिव फायर करै छै, ओहिके बाद प्यूरीफायर सेहो करै छै। फेसमे बाहरमे रौद सबसँ बचबै छै, फेसके जे फटैत रहै छै ओहि सबसँ बचबै छै। ओहिके बाद बेसन राखि सकै छी। बेसन ड्राइनेसके कम करै छै। एकरा सबके मिक्स कऽ कऽ, आलूके रस निकालि कऽ, टमाटरके रस निकालि कऽ, मिल्तानी मिट्टी आ बेसनके मिला कऽ फेसपर लगेलाके बाद 1-1.5 घण्टा तक राखि कऽ ओकरा धो सकै छी। धोलाके बाद फेसमे देखबै, पार्लरमे करबै छी से आ घरेलू सामान उपयोग कऽ कऽ फेसमे जे लाइटिंग अबै छै, ओ दुनूमे बहुत बेसी फर्क रहै छै। एकर प्लस पॉइंट एकटा ई छै कि यदि ई सूट नहि केलक तऽ साइड इफेक्ट सेहो नहि करै छै। आ जेना केमिकलवला सामान सब हम अहाँ लगबै छियै, तऽ ओ यदि सूट नहि केलक तऽ साइड इफेक्ट निकलि जाइ छै फेसमे, जेनाकि हम कहबे केलियै, बहुत रङ्गके समस्या सब आबि जाइ छै।